हो बाबा बसहा सवारी बोला कहिया तू छोड़बा। एहिमे गंगा जल लऽ लेबै, ठीक हेतै ने? तऽ किया ने ठीक होतै, इहो से नमहर होतै, नमहर रहलै ने डराम। हो काका। कथी भेलो? झुल्लियो भौजी चाहे। अरे डोरी में अरे झुल्लियो जाए राव। अरे तो हम तुरंते अभी तैयार भऽ के अबै छी। भौजी। हाँ। एगो बात कहू? की बोलू ने। अहाँ साथे पहली बार जाइ छै बाबा धाम। हाँ? घूमे में बड मन लगते। दरभंगा के गेरुआ साड़ी, सुल्तानगंज के कबाड़िया, चल गे हमारा संगे गे गोरकी, घुमा देबो देवघर नगरिया। ओ बाबा बसहा सवारी बोला कहिया तू छोड़बा, कहिया या पाचिया पल्सर पर चढ़बा। ओ बाबा बसहा सवारी बोला कहिया तू छोड़बा। देखी देखी देखियो कक्का के अभी तक बैसले है कन। अरे। भाई, अभी तक तैयार नहीं भेल हन। अरे ढूंढ हम गड्डी गई जियो, हम तो ये तो गड्ढे डेढ़ से बैठल छी तोरा और के चक्कर में किया भी रे तब हेते, एहि दुआरे हम तैयारी नहीं। हमरा आर के चक्कर में तू किया तर, तोरा तो कहलिए छल कि एते बजे बस है कन। आधा एगो काम कर, हम तुरंते तैयारी भऽ जाइ छियो। हो काका। हाँ। जल्दी तैयार होना, चला ना, गाड़ी छूट जतै। आधा अभी तुरंते हम तैयारी भऽ जाइ छी हम। अरे डोरी में। हो काका। गड्डी भेलो? झुल्लियो भौजी चाहे। अरे डोरी में अरे झुल्लियो जाए राव। अरे तो हम तुरंते अभी तैयार भऽ के अबै छी। जल्दी आबो। पहिले तू हमरा कहि देता न राव। जल्दी डोरी में। जल्दी तैयार हो जा, ठीक है? हम सब तो जा आगे जाइ छी ओकरा के ना देखे। हम तुरंते एली तैयार भऽ के। हाँ। जल्दी आबियो काका को। बोला ना कहिया घर तू बनैबा, सावधाना पी के गजा में उड़ैबा। ए हो बोला ना कहिया घर तू बनैबा, सावधाना पी के गजा में उड़ैबा। बिना दुबारा ले तू जाइ छ, तैयो तू बाबा भांग गजा पियै छ। देखियो देखियो, अभी तक भौजी तैयारो नहि भेल हन। यौ। आइए अखन तक सान मट अहाँके करिते छियै आँय? यौ की करियै, हमर सास कहलखिन जे खाना बना कऽ आ सब काम कऽ कऽ तब जेबै, आ भैंसी देखै छियै भूखले रहै तऽ ओकर सानी लगलियै हन, गोबर ठोकलियै हन। सही में तब तैयार कहलकै होइ कि महिला सबके साने माट रहै है भारी। सच्चा। एतऽ देखियौ गाड़ी छूटि जेतै, फोन पर फोन आ रहल कि मंगला कतऽ रहि गेली, केकरा सबके कहने चली बाबा धाम जाय ले, आ से देखियौ यौ, अभी तक बौआ, कपड़े उपरे सैते छी। एहिमे गंगा जल लऽ लेबै, ठीक हेतै ने? तऽ किया ने ठीक होतै, इहो से नमहर होतै, नमहर रहलै ने डराम। आओर के जा रहल छथिन? किया जाओ, कक्का जा रहल है। तऽ ताकन देखियौ ने, ता सैते छियै तखन हुनका देखियौ। तब देखै छियै ना भौजी। हाँ। एगो बात कहू? की बोलू ने। अहाँ साथे पहली बार जाइ छियै बाबा धाम। हाँ? घूमे में बड मन लगते। यौ बौआ। हाँ। अहाँ साथ तऽ हम पहिले बेर जाइ छियै। हाँ। हमहूँ कहाँ गेल छियै कहियो बाबा धाम। पता है अहाँ साथ जेबै ना तऽ केना नाच के डांस करे, पता है? बता दिअ ने। कनि एकरा पकड़ तऽ बौआ, कनि काबर एकरा पकड़, केना डांस करबै, एकरा रखियौ ना। केना यौ? दरभंगा के गेरुआ साड़ी, सुल्तानगंज के कवरिया, दरभंगा के गेरुआ साड़ी, सुल्तानगंज के कवरिया, चल गे हमारा संगे गे गोरकी, घुमा देबो देवघर नगरिया। चल गे हमारा संगे गे गोरकी, घुमा देबो देवघर नगरिया। यौ बौआ। हाँ। तो बड मोन लगतै यौ, आ सुन प्यारो ना, ने। मस्ती उस्ती करे के टाइम नहीं है कम, गाड़ी छूट जेते, हम जाइ छै काका के देखे, जल्दी यहाँ बस पर आओ की। ठीक छै, ठीक छै। जल्दी खुटौना चौक पर आओ। जल्दी जल्दी आओ। आओ, जल्दी। ठीक छै, हम आबै छी। चपाती बनी खेलिए, एनाही धो लेलिए। अरे डोरी में, अरे डोरी में अते जोर से झाड़ा लेगा। आ आ आ अरे डोरी में तते जोर से झाड़ा लग गेल है। देखी देखी देखी, कतऽ जाइ छै काका लोटा लकी? हँ। अरे बौआ, अरे हमरा बड़ी जोर से झाड़ा लागि गेलो, कनि तू सब बैठ, आबै छी। बाप रे झाड़ा। बाप, हो चल चल अंती हग हग अंती, जाइते बेर में तोरा झाड़ा लग जाइ है। अरे गड्डी गरिए हम, हमरा तऽ झाड़ा बड़ी जोर से लागि। हौ काका, हौ गाड़ी छूट जेतै कन। अरे झाड़ा बाद में फिर पहले चल ना। अरे रुक न रो, रुक न रो, अरे हल्का भऽ जेबै ना, कनि खड़े से भऽ जेबै तऽ ठीके रहते रहू। हौ गाड़ी वाला तोरा रुका रहतै? आ गाड़ी देखते एते टाइम लगा देल है, तखनी से तैयार नहीं भेल छल, आब तैयार भेल तब कहाँ तू जाइ छल? चल चल चल, बाद में, बाद में। ओ बाप रे बाप। अरे बौआ रौ, अरे सुन कडी कहै छियौ की हमरा कनी फ्रेश हुआ दे, गंगा जल छीट के कनी शुद्ध हुआ दे, तकर बाद चल छी। आ ओना गाड़िए में जे तू अखन बैठा के लऽ जेबे, अखन तक गाड़िए में जे हमरा गाड़ी सुनो ना। हमरा अपने आवा दे रौ। हौ रुक तो रुक जल्दी झुल्ली भौजी के घर पर आई हा, हम अब तोरा घर पर नहीं आबा। अडा येली येली तुरंत येली हमरा ढार। हाँ तो तू आया भौजी के घर पर, हम तोरा घर पर नहीं। छोड़, बुढ़वा के जाते बेर में हकबा से लिख जा। चलो अपना सब चलो चल भौजी। हाँ यो बौआ ये भेल नहीं है, भऽ गेलै। बाप रे जल्दी कर ना। की भेल? टाइम लगबै छियै। अहाँ सबके लेकिन सही में कहे कि महिला सबके दिमाग बुद्धि नहीं रहे। यौ काका के की भेल? काका तैयार भ के देखियो बाबू कतऽ दुनू कतऽ चलि गेलै, कल के झाड़ा लागल है कन। झाड़ा लागि गेल? हाँ चलू। यो बौआ एखन जे झाड़ा फिरै लए उजेथिन तऽ फेर चलू, अहाँ के सामान सब पैक भ गेल कि और है? जल्दी करू। भऽ गेलै हैया चलू। आ कथी सब लेलियै हन अहाँ? अरे सब सामान लऽ लेलियै। रुक जा रुक जा रुक जा, केकर के फोन चलि एलै? केकर फोन मोबाइल एलै? बजै। यो बस छुटि जेतै, चौक पर लागल छै। खुटौना चौक पर है लागल। तऽ चलू ने जल्दी। जे हमर दोस्त के है कल फोन मंगुरवा के। चलू ने गाड़ी में बैठम तऽ बात कऽ लेम। हेलो हाँ मंगरुआ की कहलही? की कहलही? की कहलही? पर काना लगलक हे, की भेल यौ? अरे बौआ मंगला रौ, गाड़ी छूटि गेलै। रौ मंगला ओ बा ले ले ले, हम तैयारी भ के चल एलियो, कपड़ा लत्ता सबटा सेट लेली। चल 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 उठ उठ उठ। बाप के उड़िया जा। बाप रे काका बैठथिन की करलखिन? कटी हुनका चलते जे छै से सबके बर्बाद कऽ देलखिन। जान आरो धरा फिर लीता गला उठ के लारो चोट पर भोर बैठ सबे लेता है देखथिन। के एक ढकिया। अरे डोरी रो हमरा ए पर एना केला बिगड़े छी रो। कटी काका तऽ भोरे से नहि उठि कऽ फ्रेश हथिन रहे, आब गाड़ी छूटि गेलै। आब देखथिन हमरा सबके एडवांसो पैसा बुड़ि गेलै, आब बाबा धाम पहुँचबो नहि केलियै। कनिया हम जोने छलियै ई बात कि हम झाड़ा फिर जेबै तऽ एना लेट लागि जेतै। बौआ आब कोन उपाय हेतै यौ? के उपाय होते? अब हम अकेले जाबे कि ना अहाँ सबके साथ जिंदगी में न जाब हम। आई सोमवारी के तो हम नहीं जा पेलिए, अब अगला सोमवारी के हम जा। बौआ तऽ हमर कोनो गलती है बताओ? हैं अब हम अपने पर्सनल गाड़ी बुक करब तकर बाद हम जा रहू अहाँ सब घर में। या बौआ रहू ना सान मत करत रहू ना आरो अहाँ सब। रो हमरा चल चल सब तोरे वजह है बुढ़वा। बे फेर फोन आबि गेलै। हमरे वजह से एना भऽ गेलै। चल केकरा वजह से? अरे डोरी में काका सबटा हिनका चलते भेलै। एतेक शौक छलै जे हम मंगला बुआ साथे एहि बेर बाबा धाम जायब, आ से सब पर सब मन के बात पर पानी फेर देलखिन। सुबह से नहीं फ्रेश भऽ जेथिन रहे। कनिया सुबह में तऽ एक बेर गेले छलियै, तखन घुमा एलै मंगला, तखन तऽ हम निकलल छलियै फेनो झाड़ा की फिरला भऽ पेट गेल? गुड़ गुड़ करै छल। की इएह करियै? चाल पर काकियो हिनका से तंग भेल छनि, हिनकर पुतहुओ तंग भेल छनि। गेलियै झाड़ा फिरला एक छीटा जते हगलियै हम कहलियै पहिले जाथिन। हे गेल छै की सब बाजै छथिन हे भगवान। अरे डोरी में कनिया की भेलै? अरे बाप रे भाई, तऽ तू बड़ा ओनाहि तो झकास लागै छ। देखियौ तऽ ससुर भऽ कऽ कोइ एहन बात बोलतै, एकर नहीं की ज्ञान नहीं छै? नीके कहै छियौ, कोनो खराब बात नहि कहै छियौ। कनिया की लो कहै हम चलै छियौ। अरे जाति। बाप रे, आ, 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 आ। गिमिया गिमिया कथी खाइ छथिन से नहि जान। देखथिन तऽ अखनी अयबे केलै झाड़ा फिरका, तब जाके एहन बड़ा गैस छोड़ि देलकै हवा। देख लेलियै अहाँ सब कते बड़ा जे छै से भूल केलखिन। बूढ़ सूढ़के एहि लए कहै छै जे कोनो ठेकान नहि रहै छै। आ गाड़ी बा छूटि गेलै, आ हमरा सबके बाबा धाम जेनाइ छूटि गेलै। आब हम की करियै? आब एहन मौका कहियो नहि मिलतै। नमस्कार दर्शकबिन, हम छी ललिया। जँ अहाँके हमर खटगर मिठगर आ चहटगर वीडियो देखबऽ के है तऽ मैथिली मस्त कॉमेडी के शेयर करब, सब्सक्राइब करब, लाइक करब। हाँ एकटा गप सुनने जाउ, अखन हम ओहि चैनल पे नहीं छी, लेकिन बहुत जल्द हम आबऽ वाला छी। हमर एकटा मतलब कि अपना हित आदमी के चैनल छै मैथिली मस्त कॉमेडी, जाहि पर हम रेगुलर अहाँके नजर आयब आ ललिया के खट्टा मीठा कॉमेडी मसालेदार देखबऽ के लेल अहाँ मैथिली मस्त कॉमेडी के शेयर करू, सब्सक्राइब करू, लाइक करू आ अहिना दया दृष्टि बनेने रहू। एहिके साथ विदा चाहै छी। धन्यवाद।